करै छी प्राविधिक भाई दीपेंद्र शाह के संगे हम मनोज झा मुक्ति। श्रोता छी, सुन सकै छी, संग देबऽ सकै छी। फेसबुक पर हमरा सबके प्रत्यक्ष रूप से देख रहल संपूर्ण श्रोता एवं दर्शक महानुभाव सेहो हार्दिक स्वागत। हमरा सबके फेसबुक पर संसार भरि अपने सब 1 घंटा धरि जुड़ल रह सकै छी। ताहिके लेल आर जे नवीन चौधरी या रेडियो जलेश्वरनाथ एफ एम 90.4 मेगाहर्ट्ज या वैभव चौधरी या मनोज झा मुक्ति लगन कऽ कऽ हमरा सबके फेसबुक पर संसार भरि देख सकै छी, सुन सकै छी, संग देबऽ सकै छी। श्रोता कार्यक्रम प्रत्येक हप्ता के आ शुक्र दिन भिनसर 7:30 बजे से अबै छै, अबैत अछि। एकर पुनः प्रसारण बादमे भेल करैत अछि। अखन महीना जाड़के छै, जाड़के महीना कनि सवेरे साँझ भऽ जाइ छै। बहुत ठाम ई समाचार आबि रहल छै कि किछु ठाम माने जाड़के कारणसँ लकड़ीके व्यवस्था, जरनाके व्यवस्था चौक चौक पर कयल गेलैए। माने एतऽ मनुक्खोके ओना पहिनेके अलावा जेना कम्बल वितरण, ई वितरण, ओ वितरण, ई सब भऽ रहल छै। एहि विषय पर हमसब बातचीत करब आइ आजुक कार्यक्रममे। साँढ़के कथा अपने सबके बीचमे प्रस्तुत करब आ कोशिश करब जे कोन रूपसँ हमसब छी से चित्र देखऽके। ओना सब आदमी हमसब गामे घरमे छी, सब आदमी बुझि रहल छी, सब आदमी देख रहल छी, मात्र खाली चुपचाप छी। एहि आशामे छी कि दोसर के कऽ देतै। कहला कहै छी हमसब ई कोनो काज, ई काज के कर, सार्वजनिक काज, तऽ हमसब कहै छी हमर अहाँके, लेकिन हम सोचै छी अहाँके, अहाँ सोचै छी अहाँके। एहि साँढ़क कथाके लऽ कऽ हमरा सबके आजुक अतिथि स्टूडियोमे विराजमान छै निशेष पुन्नू। हिनकर निशेष माने कागजी नाम छनि, पुन्नू हिनका गाम घरके नाम छनि। हिनकर घर छनि जलेश्वरनाथ नगरपालिका वार्ड नंबर 4 के सुगा भवानी भेटी। आज कार्यक्रम हमसब शुरू करै छी। आजुक अतिथि हमरा सबके बीचमे छथि विशेष पुन्नूजी। पुन्नूजी, हार्दिक स्वागत है कार्यक्रम में। नमस्कार जी। की हाल खबर है? बस चल रहा है। अहाँके सैनिया के की हाल खबर? अभी तो बाबा के आशीर्वाद से बहुत बढ़िया से चल आई। देख के मन में खुशी आवे छै, बस ई कहे सकै छी। देखे के बाद अपना मतलब मन में एक संतुष्टि आवे छै देख के, ई हाल है अभी। हमसब बात आइ शुरूमे केने छलियै कि कार्यक्रममे फेसबुक पर पहिने लिखल छै साँढ़क कथा। अहाँके सबसँ पहिने हम वएह पुछलहुँ कि अहाँके हाल खबर की, अहाँके साँढ़के हाल खबर की। सही। पुनः जी हम कनि आरो आम श्रोता दर्शक हमरा सबके छथि, हुनका सबके बीचमे अहाँके अपन परिचय कनि बढ़िआँ जकाँ, किया तऽ हम जतबे चिन्है छी बस साँढ़के संगे रहऽवला, साँढ़के देखऽवला से एकटा कोनो नहि। हम चाहब अहाँ अपने कहि दियौ अपन परिचय। ठीक छै। पहिले तऽ अहाँके हम जे दर्शक जन छथिन हुनका हम अपन अभिनंदन दै छी सबके। हम मतलब अपने सूर्या नाम पहले हैं, लेकिन बहुत पहले से हम सब इंडिया में हुए। बस वहाँ पे शिलोंग मेघालय बोल के जगह स्टेट है वो, मेघालय आसाम से आगे, आसाम से 100 किलोमीटर आगे है मेघालय बोल के। वहाँ का राजधानी है शिलोंग, वहीं में हम सब छी। बाबूजी नौकरी वहीं, भैया सब नौकरी वहीं, अपन धंधा उंधा अपने दुकान पर सब उम्हरे चलते हम सबके। तो बहुत साल से वहाँ छी हम सब। आ हमर सबके मतलब पढ़ाई लिखाई उखाई सब उम्हरे भेलै। सब उम्हरे भेलै? हाँ, सब वही शिलोंगे में भेलै है। जे अहाँके मेघालय मतलब भेल अहाँके बादलों के घर। वहाँ बारिश बहुत होइ छै, दुनिया में विश्व में सबसे ज्यादा बारिश उम्हरे होइ छै। तऽ उम्हर से उम्हरे रहै छी हमसब अभी। खाली हाँ जे साल में एक दो बार गाँव आबै छी छुट्टी उट्टी में घूमे में गेलै। अच्छा, गाँव केहन केहन लगैत रहैए या ओतऽ रहै छी तऽ गामके याद अबैत रहै छै? गाँव तऽ पूरा रोम रोम में बसल है। गामके कथी कथी याद अबैत रहै छै? हर कुछ गाँव में, बचपन में जब रहले वहाँ रह के सुनै छै हमरा सब वहाँ पे शिलोंग में, तऽ हमर सबके ई 2 महीना हमसब कथी करै छलियै अहाँके, मतलब बाबूजी हमरा सबके ई चीजके लिए हम अपन बाबूजीके शुक्रगुजार छी हमसब कि आइके समय पे अपन आदमी जाइ छै, बोली भाषा सब छूट जाइ। हमर बाबूजी, हमर मायके हमसब मतलब बहुत बड़ा ना भाषा भूले भूले देलथिन। माने बचपने से कहै छी, उमर रहै छी एतऽ तऽ माने बच्चा सब 3 महीना, 4 महीना या एक साल दिल्ली रहल, बॉम्बे रहल या काठमाडौँ। ई साँढ़के सङ्गे एहन अहाँके समीपता कि ओहि साँढ़ सङ्गे अहाँके भेंट कहिया भेलै, कतऽ भेलै? है तऽ कहानी तनिका लंबा है। एकदम। ई भेलै, हमसब उहे जे कहली, हमर माय मतलब माँ बाबूजी जे हमरा सबके देलथिन, तऽ छठ में, दिवाली में हमसब गाँव में आबे करै छै। आबै छै। सब भाई आ जाइ छै। हम्म। कोई ना कोई भाई आबै छै यहाँ आ यहीं छठ करै छै सब। छठ गाँव शिलोंग नहि ले गेली, वहाँ छठ पूजा होइ छै। हम्म, हम्म, हम्म। भोजपुर के बहुत आदमी सब छथिन। हाँ। लेकिन हमसब एम्हरे करै छी, इहे बहाने गाँव से जुड़ल छी। तऽ हम जुड़ल रहै, हमहूँ साँढ़ के देख के हमरा नहि देखल गेल, यहाँ तक कि हम ओकर भाव पे नहीं देख सकेली, ई हाल छलियै। तऽ हम अपन घरमे तऽ पता केलियै भाभी भी से कि excuse me, ई बात है से, तऽ ओ कहलथिन एना बात है, कोई मार दे ने कथी है कि पता नहीं, लेकिन ई मतलब हम जब से देखै छियै एनाहिते ई बहुत मुश्किल से चल चल के आबै छै। तब ठीक छै, हम पता करै छी। तब सब पता उता कर लेली। पता करते करते दिवाली में भी मतलब देखो, दिवाली में छठ में काम पहले पूरा कर लै छी, ओकर बाद हम पता कर लेली और कुछ आदमी सबके बहुत जगह रिक्वेस्ट करके मदद उद मांग ली, लेकिन हमरा लगल कि सही चीज पे हमरा आदमी के की कहलियै अहाँ? अब बस हाथ जोड़ के इतना के वो था भागे। समय भेले के जब उतना होए के बाद जब छठ पूजा भी खत्म हो गई, हम बाद में कुछ आदमी से बात कर ली। जब इतने गली के एना बात है, गांव में एक साँढ़ देख लिए हम, हमरा देख के बड मतलब अपना इंसान इंसान हो के हमरा शर्म आयल कि हम इंसान हो के हमारे सामने ऐसा बेजुबान जानवर है, वैसा नहीं। आ इतना बड़ा गांव, इतना बड़ा समाज है, हम सबके चार आदमी चाहते कि इलाज हो जाते हैं, तो सब कुछ हाँ ठीक है, ना तो बात है होना है, हम सब सोच लिए ना कुछ कुछ मतलब है, लेकिन कोई मतलब साथ में खड़ा होके कोई तैयार नहीं छलै। हमरा तनिका मन में उ लगल, इवन कि मन में हमरा मतलब इतना चोट लग गेल कि हमरा लगल कि ई काम हम करबै तऽ हमरा सब समाज के साथ मिलत, ठीक है ओहि वक्त में, लेकिन कोई उतना हमरा सब साथ देवे मतलब कोई नहीं आयल, खाली हाँ हाँ ना ना करे में चल के चल गेलै। लेकिन छठ जब खत्म भेलै, छठ पूजा, ओकर बाद हमरा मतलब जेनाकि मतलब ओ होइ छै ने जे अपना कोई दर्द होइ छै, ओना होइ लगल। हम कहलियै कुछ भी हो, भगवान हमें जितना देने छथिन, चाहे कथी कहै छै ने, अपन ओ तन मन धन, ई तीन चीज हमरा देने छथिन, जितना है उतना हम अपन लगाबे, चाहे कोई करे ना करे। तऽ ओहि बीच में एक अपन सबके छथिन वहाँ पुरोहित जी छलखिन, हुनकर एगो लड़का छथिन, हमर बड़का भैया के दोस्त छथिन, उम्र बहुत हुनकर ज्यादे है, 50 के लमसम होथिन। हुनकर नाम भेलै कुला झा। तऽ ओ कहलथिन कि चलो छोड़ो, हम तुमको साथ देगा बोलके, हम तो वो बाहर रहै छथिन। तऽ कहलखिन हम तुम्हारा साथ देगा। हमरा ओहि टाइम बहुत हिम्मत मिलल, चल कोई तऽ आयल। ओकर बाद हम दुनू भाई मतलब मिलके पंचायत भवन गेली, कहाँ कहाँ जे जे मतलब एक मंगलवार रवि के पूजा खत्म भेल छै आ मंगलवार के हम दुनू आदमी पूरा जितना ऑफिस डॉक्टर से मिलली, जे जैसे हम कहबै है कि हाँ हाँ एकदम एकदम। तऽ ओ मठेर रहै छथिन। हुनका से बात भेलै, ओ कहलथिन ठीक है, हम अहाँके गाँव में आके चेक करब। तऽ बुधवार के गाँव में ओ आयल भोर में, बुधवार गाँव में भोर में आयल। मतलब आबे वाला आदमी की भेलै, हमरो से बहुत खोजे छड़े आगे, पहले खोजे पड़ते ना, खोज के पकड़ के रख ले वहाँ पे। इवन की मस्जिद में भी जाके हम रिक्वेस्ट कर ली कि तनके कोई भी सड़िया कहीं देख ले हो तो हमारे नंबर पे कॉल कर दे। मस्जिद में जाके रिक्वेस्ट करी, ओकर सब लाउड स्पीकर माइक रहै छै, जब कर देथिन कहथिन। फिर भेलै, आयलथिन सो भगत जी भी आथिन, डॉक्टर भगत जी। तऽ हमसब वहाँ पे जब इलाज कर ली, करते वक्त में की भेलै अहाँके पट गिरा के ओहि टाइम में बहुत खराब लगल कि उतना आदमी छलै वहाँ पे, जब सड़िया के घाव बहुत बदबू आबै छलै, मतलब मान के चलू और एक साल पुराना घाव छलै, एक साल पुराना, आ जहाँ से गुजर जाए वहाँ खून गिरे छलै और बदबू आबै छलै। तऽ जहाँ हमसब गिरायली आ घाव के थोड़ा एक ब्लेड लगबे करले ना, तऽ जितना आदमी छलै सब भाग गेलै वहाँ से, बस दू तीन आदमी हमसब पकड़ले छलियै, पूरा थप थप गिरे आ बदबू तऽ एकदम पूरा फैलल वहाँ पे। आ ओहि बीच में कुछ आदमी आके मदद तऽ करलक नहि, आ कहै छै कि अहाँ सब मतलब हमर दूरा दरवाजा गंदा कर दै छी। हम कहलियै आब सरकारी सड़क है, यहाँ इलाज कर रहल छियै, सफा हम कर देब, साफो हम करब, अहाँ चिंता काहे करै छी। तऽ ओ सब भेलै, छोड़ू गाँव के बात, तऽ ओकरा बहुते कुछ निकलै छै। तऽ समझ गेलियै अहाँ, कोइ कुछ कहै मतलब। अहाँके भेंट भेलै माने छठि से छठि दिवाली से पहिले, दिवाली दिवाली से पहिने दिवाली, रही आ छठि के भोरका अर्घ जे भऽ जाइ छै ओहिके बाद में हम लग गेली, हम लग गेली। जेना अहाँ एक तऽ गाम में बात केलियै, गाम में सब कहलकै कि हाँ ठीक है, होबे के चाही। नहीं एक बार करऽ बेर में केओ नहीं आले, आले विनोद जी के नाम कहलियै, कुलानंद, कुलानंद जी के नाम कहलियै। ओहिके बाद में एते कार्यालय कार्यालय गेलियै, जेना कोन कोन कार्यालय सब में अहाँ गेलियै? हम पहिले गेलियै अपन पंचायत भवन में, जे वार्ड कथी कहै छै गाँव के जे छै, ओ कहलथिन कि अहाँके वहाँ जाय पड़तै वेटनरी में, कथी कहै छै अहाँके पशु विकास में। हम पशु विकास में गेली तऽ पशु विकास में फिर वहाँ पे ओ कहलथिन कि नहीं अहाँ सुगा गाँव जलेश्वर नगरपालिका में आबैया, तऽ अहाँके नगरपालिका जाय पड़त। हम सब ठीक है, हम से नगरपालिका अयली, तऽ नगरपालिका में अयली तऽ नगरपालिका फिर हम तब यहाँ पे आके भगत जी से भेंट भेलै, तो उनका सब बात बताई, तो वो कहलथिन मतलब हम आए बोल के इलाज करे एनाहिते, मतलब एनाहिते वो मंगलवार एनाहिते चल गेलै। बुधवार के फिर वो आयल सुबह, हाँ सुबह आयल वो कहलथिन मतलब हम सुबह आयब 7:30 बजे, वो टाइम में आ गेलथिन, आके खाली कहलथिन साढ़ के घेर के रखब, आबो करथिन इलाज करथिन। ओकर बाद में जब घाव देखे के बाद वो कहलथिन इलाज एकर 1.5 घंटा कहलथिन कि इलाज यहाँ नहीं होत, एक एक मतलब अहाँ इनका जलेसर लेके आए तब इलाज होते हॉस्पिटल में, नहीं तो अहाँ के सड़िया बचत नहीं। मतलब वो घाव कैंसर के रूप लेने छलियै, जैसे कैंसर के रूप अब हम लेवे वाला छलियै, ले लेके एनाहिते छलियै, ट्यूमर टाइप के छलियै। तऽ कहलथिन ई मतलब अगर नहीं इलाज होते तऽ सड़िया के नहीं बचत। तऽ ओकर बाद फिर कहलखिन जेना भी अहाँ जलसा पहुँचा देब तभी हम इलाज कर सकबै, यहाँ नहीं हो। ओकर बाद कोशिश कर ली, आदमी सबके पैसों तक ऑफर कर लिए, भाई हम तो अब साढ़ के अकेला केना लेके जाओ, हमरा तो सहयोग चाहिए ना, तो हम पैसो ऑफर कर लिए अगला सबके, भाई इतना दे आप पहुँचा दिया, तो हमरा कहै छै इतना दे तो बार्गेनिंग कते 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 हम 1000 रुपया ऑफर कर छलियै, हमरा 1000 रुपया दे पहुँचा दे, माने सुगा से त सुगा से जल्दी से खाली पहुँचा दे। कहले कि हाँ चलो, हम कहले हम तो कदम कदम साथ में रहबो, तो सब खाली पहुँचा दिए वहाँ। ओकर बाद हमर ड्यूटी, अहाँ सब आ जाए, ओकर बाद हम वहाँ जे करें हम करबै। अब 1000 कहलियै तऽ 2000 दे तक पहुँचा। ओहि टाइम बड मतलब जेना कना जाए एना भेल हमरा कि हमर इंसान इतना तक गिर सकै छै, कि इतना तक गिर सकै छै। बहुत तकलीफ भेल हमरा, बहुत तकलीफ भेल। ओकर बाद मतलब किस्मत से हमर सामने वो हम खड़ा छी तऽ हमर सबके वार्ड अध्यक्ष छथिन लोकेन्द्र लाल कर्ण, वो हमर से आबै छथिन, तो उनका पास जाके सीधा दोनों हाथ जोड़ के खड़ा हो गेली, जेना मतलब एकदम हाथ जोड़ के खड़ा भेली। कहली कि लोकेन्द्र जी हम हाथ जोड़ के अहाँ से विनती करै छी, भीख मांगे छी, चढ़े के बचा लू, नहीं तो नहीं बचते, मतलब नहीं बचते। तो कहथिन की बात है, बात बतैली उनका, ठीक है हम अहाँके सहयोग करब, इलाज कराबू। ओकर बाद फिर दूसरे दिन कुछ आदमी के भी वो रखलथिन, एक आदमी के पैसो देलथिन कि यहाँ पहुँचा दे, लेकिन वो आदमी पैसा खा के भाग गेलै। ये बृहस्पतिवार के बात है। हम जाके साँड़ पकड़ के भी देली, वो साँड़ के हम पकड़ के रहली साँड़ के, बोले बांध ले चल, तो ये भगा देलकै वो, मतलब नाम उम तऽ नहीं लेब जे फायदा नहीं है। ओकर बाद हम बहुत डिसअपॉइंटेड हो गेली एकदम। ई हाल हो गेल छलै कि मन जेनाकि इच्छे खत्म हो गेल, पूरा गाँव में बैठे इच्छा खत्म हो गेल कि गाँव के हमारा काहे सपोर्ट नहीं मिल रहा। ओकर बाद कहै छै ने चाहे तो राह है, ऊपर वाला कहीं ना कहीं कोई रूप में आ जाइ छै। तऽ हमरे पड़ोसी एगो, हम जब वहाँ टोल में जो साढ़े दुगरा साढ़े आगे पीछे दौड़े छलियै, हमर गाँव के एक लड़का है, वो हमर मतलब हम पड़ोस में रहै छै, हमर दोस्ते है, अंजय मिश्र बोल के, ओ देखलकै हमरा, तऽ देखलकै ओकरा मतलब खराब लगलै, तऽ कहै छै आइ रहै दे, कल हम तो मदद करब पकड़ैमे। तऽ शुक्रवार के ओ हमरा बहुत मदद करलक, वो अंजय और एगो माने खेहार खेहार के पकड़लियै, खेहार उ चलि नहीं सके, चलि नहीं सके ना। हाँ ओ खेहार के ओहि दिन एक पहला दिन जे आदमी पैसा लेले छलैया ओहि पे हम गुस्सा भेली, काहे कि बैठल साँढ़ नहीं पकड़ सकलियै ओ। ओकर बाद साँढ़ जब दौड़े लगलै तब दौड़ाबै छै, तब हम ओकर सबके पिता गेलियै ओकर सबके ऊपर में। हम कहलियै अहाँ साँढ़ जब इतना प्यार से बैठल छलै अहाँ नहीं बांध सकली, अब अहाँ दौड़ा रहल छी, ओ दौड़ते तऽ घाव केना दर्द करतै, खून केतना निकलतै, हमरा नहीं चाहिए, जरूरत नहीं, अहाँ सब जाओ। भगा दिलियै हम ओकरा सबके। दोसर दिन शुक्रवार के दिन में हाँ वो अंजय हम और एगो मिट्ठू तिवारी बोल के वो हमारे पड़ोस में है, तीनों आदमी हमसब गेलियै जाके साँढ़ के पकड़ के फिर बाद में बस बाबा के आशीर्वाद छलै केना केना हमरो विश्वास नहीं होलै केना सुगा सुगा से एतऽ लाबऽ में कते देर लागलै? हम दू आदमी मिलके लेके आयली, हम और अंजय जी कहली, दू आदमी लेके आयली। तऽ सच सच कहब तऽ हमरा तऽ लगल छलै कि 4-5 घंटा लगत, काहे कि चली नहीं रहे छै। और ओहि दिन कहै छै ऊपर वाला चमत्कार करै छै, लेकिन सही में हमरा मतलब विश्वास है जे साँढ़ चल नहीं सके छलैया कोई तरह से गांव के सीमान तक, जे गांव के बॉर्डर छै वहां तक बेचारा लंगड़ाते लंगड़ाते पहुंच गेल। ओकर बाद जहाँ गांव के सीमान खत्म होइ छै वहां आके साँढ़ रुक गेल आ हिलबे नहीं करे, मतलब जेना आगे जाए मने नहीं कर रहल। तऽ हमसब सोचे शायद मतलब वो पशु है एरिया होइ छै ने सब थोड़ा देख उख के तब करके आगे बढ़े छै, तनका 5-7 मिनट 10 मिनट रुकली। ओकर बाद भी जब नहीं जाइ छलियै तऽ बस मने मन में खाली ऊपर वाला के याद कर लियै, हम बोले हे बाबा मदद कर, कोई तरह से इलाज हो जाए चाहे। ओकर बाद अहाँ अपन रास्ता हम अपन रास्ता, तऽ ई एनाहिते बस होइ छै ने मन मन में आदमी ऊपर वाला याद करै छै, बस कहै छै कि याद में अहाँके सच्चाई होइ चाही। हम ओहि दिन देखलियै कि सच ऊपर वाला के सच्चा मन से याद करब तऽ केना आबै छथिन। अहाँ विश्वास नहीं करब जे साँढ़ चल नहीं सकै छलैया वहाँ 3 पाँव में एक पाँव बेचारा ऊपर उठा ले, खून गिर रहा है लंगड़ाते लंगड़ाते, और 3 पाँव में दौड़ दौड़ते हुए एकदम दौड़ते दौड़ते खाली बीच में 2-3 बार रुकले होते और दौड़ते दौड़ते पहुंचने यहाँ आया। मतलब आज हम सब वहाँ पे 8:30 बजे पहुंचाते थे, घोड़े पकड़ लिए 7 बजे पकड़ लिए, 6:30 6:45 सोचने रहे 12-1 बजे पहुंच जाए। इतना टाइम रखले चलिए हाथ में। और वो जो लड़का ओकर काम छले तो 12 बजे तक वो टाइम लेले चलिए, लेकिन 8:30 बजे हम सब पशु विकास में हम कहे छे पसीना अभी तो थोड़ा वो ठंडा भी हो गए, तो अहाँ कहे छी हमरा पसीना निकल गए दौड़ते दौड़ते, इतना दौड़े पड़ल हमरा सबके। तो हम पहले देखो ऊपर वाला के न्याय खेल ओतऽ गेलियै, ओतऽ कते दिन रखलियै? ओतऽ फिर लेता देखो लेता गेली वहाँ पे। ओकर बाद कहै छै जेना बम फूटे छै ने, तो वहाँ हम जब वहाँ पे जगह सुनली हम सब, अब मतलब मन में वहाँ भी चोट लगा। माने महोत्तरी पशु विकास कार्यालय के बात कर रहा। हाँ, पशु विकास है। मन में वहाँ तक जेना हम सबके बम फूट जाए ना भेल, अब कोई तरीके से साँढ़ के लेके पहुँच गए। अब वहाँ पे ऑन the spot कोई आदमी कहे अगर कि एक हम तो नहीं रखबे, अहाँ लेके जाओ, तब अहाँ कथी करब? अब वो बीच हम सब ऐसा धर्म संकट में फंसली ना, मतलब धर्म संकट कहू ना कथी कहू, माध्यम जैसे लाके रखली कहे ई साल के तो नहीं रखबे, एक पाँव में एक घाव कैंसर वाला घाव है और एक घाव दूसरा जानवर में फैलते, तो हम सब नहीं रखबे। और एक इलाज यहाँ संभव नहीं नहीं है, मतलब हाँ, इलाज एतऽ संभव नहीं है। तो अब हम सब की करू नहीं करू, तो हम कहीं 8:30 बजे चलिए, ऑफिस 10 बजे खुलते, तो हम तो रिक्वेस्ट कर दिए, कहलिए कि हाँ कम से कम 10 बजे तक रखो, हम उसके बाद यहाँ से आके बात करें। तो फिर हम 10:30 बजे, 10:30 10:45 में आइए यहाँ से आके सबसे पहले हम सिया प्रसाद भगत जी के बुलाइली यहाँ। तो वो मतलब मतलब उनका कहीं बीच छथिन ना, तो वो आयल थी। और पशु विकास में अधिकारी जी छथिन, वो हमरा कहै छलखिन कि हाँ लेके आए तुम सहयोग करब बोल के। तो ओहि दिन ओहि दिन नहीं छलखिन, हम जब शुक्रवार लेके गेली तो हमर बदकिस्मती छलै कि ओ नहीं छथिन वहाँ पे, नहीं छलखिन। तो उनका से बात भेल छलै हमर, वहाँ से हेड ऑफ the department होइ छथिन शायद। बाद में हम भगत जी के बुलाइली, वो आयल थिन। फिर भगत जी जाकर बात उत कर ली सब 4-5 मिलके, तो फिर आ सब आके वहाँ पे साँढ़ के पटक के ड्रेसिंग करल थी। ड्रेसिंग करे टाइम में भी मतलब आगे पिक्चर वो सब मतलब नहीं ले सकली, ताकि हम सब तो कंडीशन नहीं चली है। आगे कोनो एनजीओ के थोड़ी देखावे के रहे? नहीं, क्यों हम नहीं, फोटो लेती कुछ नहीं, हमरा खाली हम क्यों केकरो हम फोटो शूट कुछ भी नहीं ले लिए, हमरा मतलब नहीं चला, हम खाली बस खाली इनका ठीक हो जाए। हाँ, ठीक ठीक। हाँ, तो उसके बाद वहाँ पे जब वो सब कहते थे हम सब दिमाग काम नहीं करे, कभी करे नहीं करे, फिर भी हम वहाँ पे वीडियो बना के रख लिए चले चढ़े आके ये बहुत तो दिखावे के लिए, खाली जब खड़ा चलिए कि कोई भगा ना दे, सीधा बात है, प्रैक्टिकल बात करे छी, कोई घुमा फिरा से हम कहे वो हमरा नहीं चिन्हे थे, हम नहीं चिन्हे छी, एना ना हो कि कोई चढ़ा के भगा दे, इसलिए हम खाली प्रूफ के लिए वीडियो रख चलिए। बाद में जब 11 11:30 बजे टाइम से 11 11:30 11:45 में भगत जी आए थे, उस अंदर जाके बात करते वो सब कहते हम सब तो इलाज नहीं होते हैं, इलाज नहीं होते घाव, कोई उपाय नहीं है, ये कैंसर वाला घाव है, दूसरे गाँव जानवर से मतलब फैलते होते। तब भगत जी का हम सुन लिया, वो कहते रहे वहाँ पे कि मतलब केकरो इतना मेहनत करके आए थोड़ा हमू सब तो कुछ करूँ, कम से कम नहीं होते ड्रेसिंग तो करे बैठ के, वो कहते हम सुन लिए। तऽ सब फिर सब आए बाहर, चार पाँच आदमी मिलके वहाँ लोग सब फिर सब निकल के बाहर आके वो सब साँढ़के पटक के ड्रेसिंग उसिंग कर देथिन। फिर करके इहो कहलथिन कि अहाँके, हमरा कहलथिन कि अहाँके मेहनत व्यर्थ न जाए बोल के हमसब ई ट्रीटमेंट कर दै छी। हम हुनका सबके कथी कहै छै, धन्यवाद देलियै। धन्यवाद, धन्यवाद देलियै हम। बादमे फिर कहलथिन ओकर बाद ई करे के बाद बहुत अहाँ सब ले जाओ। हम कहलिए अब लेके जाना पॉसिबल नहीं है, केना लेके जाइए, अभी यहाँ ड्रेसिंग कर ली है और एकरा हम लेके जाए ड्रेसिंग तो खराब हो जेतै, साँढ़ हम कहाँ रखबै। अच्छा, ड्रेसिंग केला के बाद खून एनाइ बंद भऽ गेलै? नहि, ओहि दिन नहि, खून तऽ आहि रहल छै, खून ओहि दिन ड्रेसिंग भेलै अहाँके। ई फर्स्ट ड्रेसिंग भेलै सुबह में बुधवार के, तो ब्लड निकललै, पिलुआ निकललै और मीट काटे छलै ऊपर से। मीट एना जेना फूलगोभी होइ छै ने, ओना काटऽ पड़ै, ऊपर से काट काट हटाबे पड़ै छलै। एगो दूगो फोटो है हमरा पास में, थोड़ा बाद के देखा दे बाद में। बाद में की कहै छै अहाँके, सॉरी, जब सेकेंड टाइम यहाँ भेलै, बुधवार सुबह भेलै, शुक्रवार के हम जे भेलै ड्रेसिंग, तऽ ओहिमे भी अहाँके मीट उट कटाएलै, कुछ पिलुआ निकललै उम्हरो और खून निकल ब्लीडिंग भेबे कयलै। हुनका सबके कहना छलै कि एकर मतलब अगर केना कहै छै ने, काट के पूरा हटाबे उटाबे तऽ बिना मतलब में ब्लीडिंग होतै और हेमोग्लोबिन कम होतै तऽ साँढ़ मर जेतै, कि साँढ़ कमजोर भी है और बहुत ही हालत खराब है वहाँ पे। हम एक आस्ते आस्ते इलाज चलते, ठीक है कोनो बात नहीं, अगर ड्रेसिंग लाबे पड़तै। हम कहलियै इतना पॉसिबल तऽ नहीं। और हमरा लगल छलै कि जेना भगत जी कहले छथिन यहाँ सुबह पहुँच जलसा पहुँचा देब तऽ हमसब इलाज कर देब, तऽ हमरा लगल छलै कि वहाँ पहुँचा देब, हमर काम खत्म हो जेतै तऽ फिर हम अपन जहाँ अपन जहाँ अपन बिजनेस है वहाँ अपन काम धंधा वहाँ चल जाबे, रोजी रोटी कमाबे के। लेकिन ऐसा नहीं भेलै, काहे कि हमरा जे हम सोचली ओ नहि भेलै, ओकर पूरा विपरीत भेलै। हँ, तऽ ओतऽ जे रखलियै तऽ फेर खाना पीना के की कहलक ओ सब? हँ, उहे कहै छी, विपरीत भेलै। विपरीत जेना की भेलै, ओ सब कहथिन शुक्रवार के लेके अहाँ सब लेके जाओ, तऽ हमसब लेके जाना पॉसिबल तऽ नहीं है। हम सब कहले रवि के ले, शनि है, शनि तक रह दिया, छुट्टी है, रवि के लेके जाए बोल के कह देली। बोल के भी हम आगे शनि के रवि के फिर यहाँ थोड़ा मिलले अपन वहाँ के वार्ड के जाए कहली कि भाई कुछ तरह का कोई तरह का करके हम वहाँ पर रखवाओ, अगर वहाँ से इलाज पॉसिबल नहीं है। फिर वो अपना भी बात करे कि राखी के कम से कम जगह दिया जितना दिन इलाज होते। फिर यहाँ ये सब कहते हैं राखो भी नहीं, हमसे रिस्पॉन्सिबिलिटी नहीं ले रहे, हाँ राख दू वहाँ बांध दू, नहीं हम सब जिम्मेदारी नहीं ले रहे, एक से खाना पियाना सब कुछ के करते हैं। तखन हमरा फिर मतलब तब बहुत खराब लगा। हमारा लगा कि शायद हम राख के हम निकल जाए अपन काम धंधा पे, तब हम कहे नहीं हम नहीं छोड़ के जाए, काहे कि आइ हम छोड़ के जाए, आइ हमरा लगल कि ये तकलीफ देके सब आगे बढ़ते हैं, लेकिन हमरा लगल कि सब जे हम एक्सपेक्ट मतलब हम सोच छलै ओ नहि ओकर ओना नहि भेल। तऽ हम कहती कहलियै मने हम रुक के करबै इलाज। हम कहलियै अहाँ चिंता नहीं करू, 3 टाइम खाना पीना दवा दारू हम सब कुछ करबै, अहाँ यहाँ ड्रेसिंग करू और इंजेक्शन जे दै छी ओ दियौ। हाँ जे ड्रेसिंग है इंजेक्शन है वहाँ के दवाई वो सब पूरा औषध देलथिन है, वहाँ से कोई कुछ नहीं, बाहर के जे दवाई होम्योपैथिक होम्योपैथिक छलै ओ हमसब अपना से हम निकालै छलियै, ओ अलग चीज है। तऽ ओ भीठा मुँह से लाबै छलियै हमसब। कए दिन एतऽ रखलियै जलेसरमे? 1.5 महीना। तऽ हरेक दिन अहाँ ओकर सानी खुआबऽ अबियै? पर डे, पर डे, सुबह सुबह दिन में रात में। तो सुबह के टाइम में हम तो पहले 20 दिन कंटिन्यू आयली, काहे कि हम दवाई लाबै छलियै जे भीठा मोड़ से होम्योपैथिक दवाई, तऽ 3 टाइम पहले दवाई दै छै, 3 टाइम खियाबैके। तऽ पहला 20-22 दिन 3 टाइम में आबै छलियै, सुबह दिन में रात में। ओकर बाद जब फिर दवाई चेंज हो गेलै, फिर दवाई 2 टाइम वाला छलै, तऽ हम दिन में आ शाम में आबै छलियै। सुबह के टाइम में एगो मतलब मिट्ठू तिवारी कहलियै हम, वही काम करै जैसे काम करै छै, तऽ ओ भोरे आबै छलै काम में, तऽ हम कहै छलियै दवाई खाइ खिया दियै, तऽ दवाई खिया दै छलियै। आ दिन में आके फिर वो सानी बनाना, फिर साथर साफ उफ करना, फिर सरिया धूप में रखना, देना, सब खुद करै। ओकर माने ओकरा अथी में जाके थैर साफ अहीं करै छलियै? थैर हम साफ करै छलियै। माने ओ सब ओहो नहि करै छलियै? नहि, कुछ नहि, कुछ नहि। कहियो माने ओ पहिने ही कहलक जे साफ उफ अपने करऽ पड़त? नहि, ओ सब हुनका सबके छलै कि हाँ, पहला तो सब राख, हम तो इहो कहलियै राखे देलखिन, वही हमर लिए बहुत बड़ा बात है। अच्छा। काहे कि हम इतना कहलियै हुनका सबके कि हाँ, हम सड़े हम लेके जाबे राखबे कहाँ, हमरा हम जगह दे दिया, हमरा सफाई खाना पीना सब कुछ हमर इतना सकली देना मतलब। तो मान के चलो छठ के कितना तारीख याद नहीं है, डेट गते नहीं याद है आगे, ये शुक्रवार के लेके आइए, शुक्रवार से लेके इस सोमवार के पिछला सोमवार के हम यहाँ से लेके चलिए, आप जोड़ लो कितना दिन पहले डेली रहै छलियै ने? हाँ? लोक मने सानी कहाँ किछु घर से उठबै छलियै अहाँ। हाँ, वो हमर टोला में अहाँके 7-8 इहो सब खबर है अहाँके, मतलब हमर टोला में 7-8 घर है, मतलब हमर। तो हम भोरे भोरे सब घर में जाके जे भी उनकर सब्जी उब्जी के काटल फाटल जो होइ छै, अपना मान के फूलगोभी के डाँठ है, छिमी के छिलका होइ छै, जे भी सब्जी के जो फेंकल जाइ छै ओ सब हम सब 7-8 घर से मतलब सुबह जाके जमा कर लै छलियै। आ फिर ओ लेके एगो पोटली बना के अपन बाइक में रख के वो लेके आबै छलियै, सानी मिला के खियाबै ले। कि हम जहाँ सुनली कि हम सुनली से सानी से पेट भरते, ये सब खियाबै सब प्रोटीन उटीन मिलते तो ताकत आते बदन में बोल। केकरो घर में सब्जी है कुछ है जे भी हो सब उठा उठा के लिए 7-8 घर चले गए अपन टोला। सब वो घर से दैयो रहल छै। हाँ, हम उनका सब कह देले नहीं फेंके के लिए। अब वो सब तो फेंकबे करते ना। हाँ हाँ, उससे तुम्हारा काम नहीं। अब कोबी के डांट फेंकबे करते, छिमी छिमी हम कहलिए अहाँ नहीं फेंकू, हम अहाँ फ्री में सर्विस दे रहे छी, अहाँ फेंके जाओ। अखनो पहुँच जाइ छी। अखनो पहुँच जाइ छी। माने डेली अखन जे अहाँ एतऽ छी तऽ अखन अहाँके माने 1-1.5 महीना से अहाँके रूटीन कथी छै? भोरे कै बजे उठै छी? भोरे पहले मतलब देखो जब स्टार्टिंग में जब स्थिति खराब चले सारण के बहुत ज्यादा, तो 20-22-25 दिन, 20-25 दिन तो भोरे 5 बजे 5:30 बजे उठ के यहाँ आधे छः यहाँ पे कितना 6-6:30 बजे आबै छलियै यहाँ पे पशु विकास में आके। और टाइम में मौसम उौसम ठीक छलैया तऽ भोरे बाहर निकाल दै छलियै हमसब, भोरे बाहर निकाल दै छलियै आ साफ उफ जे होइ छै कर दै छलियै। अब जब ठंडा बढ़ गेलै तब हम तो भोरे जाके फायदा नहीं है, धूपे नहीं निकले छै, बाहर निकालबै तऽ ठंडा लगतै साँझ के, एहि कारण से अब 10 बजे जाइ छी, 10-11 बजे अभी के टाइम में 10-11 बजे गेली और 10-11 बजे जाके आई सोम है ना, नहीं मंगल है। ए अहाँ पहिलका रूटीन कहि रहल छी? ना पहिलका रूटीन स्टार्टिंग से रूटीन छलै हमर। जब जब हम लाके एडमिट कर ली यहाँ पे रख ली, ओकर बाद तो मतलब ई सब कहते ना हम ड्रेसिंग जब वहाँ से वार्ड वार्ड अध्यक्ष जी वो कहलथिन कहते कि ठीक है राख, मतलब राख के दे यहाँ पे राख लो कोई बात नहीं, क्या हम राखे के जगह नहीं चला। और वो हम एक दिन की 2 रात हम खुला में जो वहाँ है छत ऊपर छत है चारों तरफ खुला छलै वहाँ दे देली। तो 2 दिन बाद में देखिए वहाँ सर्दी लग गई। फिर तीसरे दिन आके हम सब रिक्वेस्ट कर अंदर रूम जना है, रूम भी मतलब हाफ हॉल है, ओहि में राखे के रिक्वेस्ट करे तो उसको हाँ रख लो, मना नहीं कर दे। हाँ खोप के अंदर छत है या साथ घेरे थे, हवा नहीं लगती बोल के तो वहाँ धरे देते, वहाँ धरे देले हम सब। वहाँ धरे के बाद अहाँ के फिर उतना जुकात कंटिन्यू वहीं रख लिया हम सब जितना दिन पहले। फिर जे जे ड्रेसिंग जेना भोर में उठी छी माने उठली अहाँ एहिके बाद तब एतऽ जलेसर चलि अबै छलियै? हाँ भोर उठी। बाकी पहिने ओहि घरे घरे पहुँच गेलियै लेबऽ? नहीं ओहि टाइम में पहले भोरे भोरे उठ के जब आजे छलियै हम, हमर साथ में जो अंजय मिश्र जी कहलियै दू हम दुनू मिलके आबै छलियै, आके दवाई उवाई खिया के आ देख उख के चल जाइ छलियै भोरे। हाँ भोरे। ओकर बाद जाके बाद में घर जाते जाते 7-8 बजे छलियै, घर में जाके फिर हम थोड़ा ब्रश उश नाश्ता उस्ता करके उसके बाद फिर जितना टोला मोहल्ला में घर है सबसे जाके मांग मांग के जमा कर ले चलिए। अब एक थैला हो जाए जमा करके, उसके बाद फिर 10-10:30 बजे फिर आवे चलिए यहाँ पे। तो वही टाइम जब आवे 10:30-10:30 बजे तो अंदर से बाहर निकालते थे चढ़े के, बाहर में खाना मतलब सानी लोग बना के सानी सानी खाते चलिए हम अंदर में वो साथर कथी कहै छै जहाँ पे वो साफू थैर को साफ कर देली, भीतर पूरा बाहर पूरा मतलब इन एना रख ली कि कोई वहाँ से उनका से कोई ऑब्जेक्शन नहीं हो चाहिए। खाना खा गेली? हाँ फिर ले जब करके चले जाए चली घर में। तो उसके बाद घर में जाकर तब फिर जाके हम नहा धो के खाना खा के फिर शाम में चले, फिर शाम में 6-6:30 बजे फिर आवे चलिए। तो सानी में कथी दै छलियै? सानी में उहे मतलब कहे आए कहे छै तऽ कहते हो अपना आपके गर्व आदमी कहै छै ने अपना आपके गर्व मतलब वो करै छै कि हमरा जे चीज नहीं पता छल सब सीख लेलियै, पता छल हमरा। लेकिन हमर नंदी के तऽ जेनाकि भूसा गुंडा कोराई होइ छै ने दालू के, तऽ ई सब कतऽ से लबै छलियै? ई सब मतलब अहाँके जेकर जगह घर में उठा लै छलियै, दैयो दै छलियै? हाँ दे दै छलियै, ई कोई नहीं रोकल, सब खुदे जब मालूम जब मालूम भेलै तऽ आगे आदमी गाँव के भी हमर जे छथिन ओ सब खुद आगे बढ़ के भी कहथिन कि हमारे पास ई ले जाए, हमारे पास ओ ले जाए ले जाए। आ जाहिमे भूसा जे है वो हम देखली ना जे हमर पड़ोसी अंजय बोल के उनके पास माल जाल है, तऽ भूसा के पास छै तऽ भूसा ओहे दै छलैया। भूसा मतलब जितना दिन भूसा पूरा ओहे देलकै अभी तक। आर कुंडा है, कोराई है, ओ जितना अगल बगल में होइ छै, हर घर में थोड़ा थोड़ा बहुत कुछ मिले जाइ छै। तऽ जहाँ खबर मिले हम पहुँच जाइ छलियै। खाली हमरा खाली हम खबर होइ चाही कि यहाँ पे गुंडा है, कोराई है, यहाँ पे कुछ है, साँझ के कुछ है खाए के लिए, हम वहाँ पहुँच जाइ छलियै आ जाके उठा के ले आबै छलियै। सबके इहो कहलियै हम कि अहाँ सर्विस नहि देब, अहाँ खाली सामान देब, सर्विस हम छी अपना से ले लेबै। तऽ ओ सब राखै छलखिन, हम जा जाके सब लेके आ जाइ छलियै। जेना एते करै छलियै अहाँ, अखन तक करिते छी। मने बहुत लोक तऽ इहो अपन जेना अपना घरके लोक सबसँ पहिने करै छै, अपना घरके लोक, अपन अड़ोसी पड़ोसी, अपन जे सम्बन्धित लोक अइ, अपन शुभेच्छुक अइ। आ जे अहाँके शुभेच्छुक नहि तऽ ओ तऽ अहाँ केहनो करबै तऽ ओ अहाँ नहि करतै। हाँ हाँ, सही बात है। ओहि लोक सबसँ मने शुरुआती प्रतिक्रिया केहन सब रहलै? अपना घरके व्यवहार अहाँके प्रति, जे अहाँ काज करै छी तकरा समर्थनमे, तकरा विरोधमे या नहि कोनो नहि कतहु, की केहन रहलै? 90% के तऽ एकदम पॉजिटिव छलैया। ओ सब यही कहलखिन कि बहुत बढ़िया काम कर देलियै अहाँ, इतना दिन छलैया हमसब देख नहि सकै छलियै, मतलब लेकिन हम सोचबो नहि सोचै छलियै कि अहाँ मतलब कोई एना कर सकते बोलके। तऽ लेकिन आब अहाँ कहाँ अहाँ केतना करलियै, बहुत ओ सब मतलब हमरा प्रोत्साहन देलखिन। प्रोत्साहन देलखिन, प्रोत्साहन देलखिन। और इहो तक कहलखिन कि मतलब जे हो तऽ हमसब कहब। एहि लेल कहलियै भाई जेकर पास सब गुंडा कोड़ा भूसा हम दे देबै, तो सब एहि हिसाब में पॉजिटिव कहब। माने कनि बेसिए अथी करऽवला जे लोक सब छै ओहिमे किछु आदमी तऽ एहनो कहने होतै ने कि कथी छड़ा कनि खुसकि तसकि कनि कनि केहन किछु आदमी कहबो केलक? किछु आदमी कहले कि मतलब एक एक खेती के की कहू लगल है। ठीक। बोले वाला के अगर सुन सुन के सुनते चलब तऽ हमर कहना में कि हर कुछ देने छथिन, है कि नहीं? सही गलत अहाँके अंतरात्मा ही गलत करै छै। हमसब जो कहै छी ई जजमेंट कर ओ नहीं, सही गलत करे से पहले ना अहाँके मन गवाही दे देत कि काम सही ना गलत है। कभी करके देखब, प्रैक्टिकल बात हम कहै छी, मतलब हमर जे व्यक्तिगत ओहि हिसाब से हमर दिल कहले कि काम सही है। अखन आब की अवस्था छै, कतऽसँ की होबऽके चाही, ताहिमे हमसब बात करब। कनि हम आब बुझऽ चाहब, अहाँ शिलोंग रहिकऽ सामनेमे जे पहिने बात करै छी, अहाँ आबि कऽ आ ओकरा उल्टे कहली कि नहि साँझमे तू लागि दहो, एहिमे भीड़ दहो, एकरा पहुँचा दहो, एकरा ई करहो, जे अहाँ सोचने रही कि नहि इजिली बाप रे एते लोक सब छै, एते बड़का बड़का बात करै छी तऽ करतै ने बढ़िआँ, तऽ ओहि सोचमे माने जे अहाँ सोचने रही जे समाज शिलोंगमे रहिके जे दिन राति जाहि समाज सङ्गे माने मोन अहाँके बैसैए, ओ केहन बुझायल? एतऽ न एतऽ करै छै ने? हाँ, एतऽ एतऽ। तनिक देखू, कुछ स्टार्टिंग में तनिका मतलब तकलीफ भेल हमरा, काहे कि मतलब हम सोचै छलियै कि अगर हम ई चीज आगे राखबै तऽ सब हमरा साथमे एकजुट हो जेतै, लेकिन ओहि जगह थोड़ा हम डिसअपॉइंटेड भेली कि हमर जे सोच छलै उतना कुछ नहीं, मतलब नहीं भेलै ना। यानी चलो ठीक है, कोई इशू नहीं अभी भी, मतलब हमरा कहना है कि अगर आज के डेट में भी जे भेलै से भेलै, अभी भी अगर हम ये सब अपन जितना गाँववासी से अपन देशवासी सब ये विनती जे से जे अभी हमरा उनका सब ये कहब कि मन में तनका मतलब करुणा रखे, जा मतलब ये पशु उशु के लिए, पशु है बेचारा यहाँ मारे के लिए तो भाड़ा उठा के चल जाइ मारे के लिए, तनका खेत भाड़ा लेके मारे छै। आइ ओ पशु के की पता है, पशु के हम ही हाथ छोड़ लिए। एकदम एकदम एकदम। अच्छा, ओ सरिया जे केओ ने केओ तऽ दगने रहै छै, तो सरिया के दगने छै से मालूम भेलै? हमरा ओहि टाइम तक हम इहे बात जब लेके आयल छली पशु के तऽ हमरा कुछ दिन के बाद में कहलथिन से जे डॉक्टर सब छथिन बुझना होतै कि यहाँ सब हुए कहे हमरा कि अहाँके हमरा हमर नहि केकर है। हम कहलियै हमरा की पता केकर है। तऽ कोई बीच में आके कह देलक ओहिमे कि अहाँके सुबह के है, कोई आदमी के है, नामो कहलक वहाँ पे कि ऐसे ऐसे आदमी के यहाँ छै। तऽ ओकर बाद फिर डॉक्टर सब हमरा सबके हॉस्पिटल के थोड़ा पूछ देलखिन कि अहाँके तऽ आदमी मिले गेल, जाके उनका जिम्मे लगा दिए, वो इलाज कराए थे और अहाँ जाओ जहाँ रहे थे। मतलब अच्छा है उनको, अच्छा कहथिन कि अपन काम काहे खराब करके यहाँ बैठे थे। तऽ हम मतलब हम वही कहलियै जे इंसान साल भर से गाँव में ओकर आँख के सामने में साँढ़ है आ तब ओकर मन में दया नहीं आयल। दागे टाइम साँढ़ दागता कर, एक तऽ साँढ़ के दागना भी मतलब हमर हमरा से पूछब तऽ हम एकदम इलीगल मानै छी। ठीक छै, जानतो के तकलीफ देना भेलै ना, उतना देख के भी आदमी नहीं करेगा तऽ कथी कर। तऽ हम हुनका सबके यही कहली कि अहाँ रह दिया राखू यहाँ पे, हम केकरो पास नहीं जाबे, जब तक हम छी हम करब, हम जाए लगब तऽ हम फिर सन्या के सुगा में केकरो जिम्मा लगा के जाए बोलबे। ठीक है, कोनो बात नहीं। फिर सबसे खुशी है मन में जब आबै छै बात ना, मतलब एक हम तो नहीं जाने छी कथी की है, हम खाली घाव देखली। जब वो सब कहलथिन कि ई घाव कैंसर वाला घाव छलै, अगर आई ट्रीटमेंट नहीं होती जेना अभी छथिन से, मतलब अगर ट्रीटमेंट नहीं होती तो 4 से 6 महीना के में ई साढ़ के मतलब नहीं बच, मतलब समझो खत्म हो जाती, नहीं बचती। तो वो जब सुनली ना, सुन के मन में मतलब एगो दुखो आयल आ बहुत बड़ा वो आयल, मतलब संतुष्टि भी मिला हमें कि चलो आए। मतलब अब हम फिर उनका पूछ ली कि अब कितना इनका उम्र है साढ़ के, तो कैसे अब जितना आई उतना जीते। तो सुन के मतलब मन बहुत खुशी रहे कि चलो कुछ भगवान हमारा चुनल ही काम के लिए, उनका लिए बहुत शुक्रगुजार छी ऊपर वाला के। तो बहुतो लोग तो इहो कहने होत कि बुझाइ एकरा सरकारी पैसा तैसा आबै छै। हाँ, इहो भेलै। कुछ कुछ सही, एकदम सही कहली। जब हम पहला दिन बात कहब, जब हम वही बात नहीं अटकै छै, अहाँ पूछ लेली तब कहै छी अहाँके। नहीं, समाज के नेचुरल छै। हाँ, हम पहला दिन जब गाँव में साँढ़ के मतलब गिरा के जब वो ड्रेसिंग कराबै छलियै तऽ कुछ लोग आके इहो तऽ कहै गेल, कहै छल हमरा पीछे से, लाजो नहीं लगे या शर्मो इनका सबके, सरकारी ढोआ खाइ छथिन आ केकरो दूरा दरवाजा पे गंदा कर दै छथिन आके। ई कोन बात भेलै? केहन तखन केहन बुझायल? तेहन खराबो लगल और ओसन इंसान के मानसिकता पे हंसियो आयल हमरा। हम कुछो जवाब नहीं देली, हम अपन काम में लगल छलियै। भगत जी वो एक बार हल्के 2 बार दोहरा देलकै ना, 3 बार। भगत जी उतर आए। हाँ, हाँ, तो 2-3 बार जब दोहरा देलकै तब भगत जी के खराब लगलै। तब वो कहै छथिन, तऽ वो इतने कहलथिन कि अहाँ सब कोनो विचारो नहीं है। एक तऽ अहाँके अहाँ सबके शर्म हो चाही जे अहाँके साल 1 साल से सरिया के घाव छल, अहाँ सब नहीं इलाज करेली। एक लड़का बाहर से आके छठ मनावे आयल है, देख के काम कर रहे, तऽ अहाँ सबके सहयोग करे जगह में अहाँ इनका बेइज्जती कर रहल छी। सॉरी। ई बात कि सरकारी ढोआ हमरा मिले है, सरकारी ढोआ से हम कर रहल छी, तऽ हमरा थोड़ा हंसी आयल, हम कहलियै कोनो बात नहीं। सरकारी ढोआ गाँव सब में बहुत अबै छै, से बुझलै? नहीं, तऽ ई काम कोई जानकारी नहीं, एक कोई जानकारी नहीं। हाँ, बस सुन, सुन, आइडिया है हमरा, ई हम कहै छी आगे, हमरा ई पता है कि गाँव नहीं कहब, एंटायर वर्ल्ड के बात करै छी, ऑल ओवर the world हर चीज के फंड होइ छै। होइ छै ने? ई हमरा पता है, ई जानकारी के हर चीज के फंड होइ छै, अहाँके सफाई के होइ छै, सब कुछ के होइ छै, बूढ़ा मतलब अहाँके बुजुर्ग सबके आबै छै, सब कुछ के मतलब फंड में आबै छै पैसा। इहो चीज के फंड तऽ आते होते यहाँ पे, ई हमरा जान इतना तऽ पता है। हानि कितना आबै छै, कहाँ आबै छै, उ हम कहियो काहे कि हमरो ध्याने नहीं देलियै, हमरा अपन मतलब काल्हि हम वही सरिया के संदर्भ में प्रदेश नंबर 2 के कृषि राज्य मंत्री योगेंद्र राय यादव जी से हम बातचीत जी हाँ जी। तऽ हम हुनका रखलियै कि मानि लियौ पशुके लेल हॉस्पिटल छै कि नहि, कहलखिन हँ जिला पशु माने स्वास्थ्य कार्यालय, पशु कार्यालय। तो कहलियै ओहिमे तऽ एडमिट तऽ होबऽ पड़तै ने। हाँ जी। तऽ नहि तेहन कोनो व्यवस्था है कि नहि, ओतऽ के स्टाफ सबसँ पुछल नहि तेहन व्यवस्था तऽ आब की कहू, लेकिन माने अहाँ कहबै मंत्री जी कहतै तऽ ओकरा मिलाबऽ पड़तै। अरे what is दिस, कथी छै? ई कथी छै? माने जब अहाँ ई व्यवस्था छै, ई व्यवस्था भेल जा सकै छै, ई व्यवस्था कयल जा सकै छै, तहन अहाँ फल्लाँ जी कहल कि तऽ होतै, तऽ अहाँ अपने जी बनि जाउ ने। सही। हम कहै छियै माने केओ मंत्री के जे सामान्य एकटा कर्मचारी छै, जे टेबल से अहाँके काज होबला छै, ओकरा हमही सब ओकरे जाके कहबै तऽ ओ नहि करतै काज। नहि करतै। ओकरे जे उपरका छै ने, चाहे कोनो उपरका, ओकरा द्वारा जे कहबै तऽ ओ काज करतै। तऽ जे काज कराबऽ वाला व्यक्ति छै से तऽ ओहि उपरका के आदमी भऽ गेलै ने। उपरका के आदमी हो गेलै। आ जे हुनका राखल गेलै अहाँ नीचे के आदमी नहि। राखल आ हम ई कहै छी जब अहाँ श्रेय लेबऽ के तऽ अहीं काज कऽ के श्रेय लिअ ने। लिअ ने, के रोकल अहाँ के लिए? माने ओ ओहि मंत्री के आदमी तऽ नहि ने होबऽ जेतै, नहि हो जेतै। अहीं के कहतै नहि नहि गेल रही डॉक्टर साहब लोग कऽ देलकै। आ एक तऽ वही के लेल अहाँके राखले गेलै, माने अहाँके नौकरिये में राखल गेलै कि इएह काम है। अहाँके समाज के देखबे के लिए अहाँ अहाँ कथी कऽ रहल छियै, उ कथी कऽ रहल छै, उ कथी सोचि रहल छै। माने जाहि ढंग के देश में माने देश संघीय लोकतांत्रिक गणतंत्र में छै, हमसब नेपाल के एखन माने संघीयता छै, प्रदेश सबमे सरकार छै, गाँव सबमे सरकार छै, वार्डाध्यक्ष सब सरकार छै, निर्वाचित सभा छै। एहनो में जेना पशुके बात केलियै, वही पशुके लेल खोलले गेल छै। पशुके खोलल गेल छै। ओहिके संगे संगे फेर जेना जे साँढ़के बात सेहो एलै, हमसब साँढ़ेके बात कऽ रहल छी, केओ दौगै छै माने साँढ़, फेर आब साँढ़ो दगनाइ कम भऽ गेलैए, कतऽ तऽ ओहि कारणसँ आब साँढ़ तऽ खुल्ला नहि ने रहतै, ओना साँढ़ छै तऽ ओ खुल्ले रहतै, खुल्ले रहतै, माने तै साँढ़ छै। बहुत माने लोकोक्ति छै, कहे हम अपन सढ़िया के खुल्ले छोड़ब, सढ़िया कहे बनातै तै अथी से आब ओ अवस्था नहि रहि गेल छै। कोनो ककरो फसल नुकसान करतै, ओ गाय पढ़ै छै, गाड़िए नहि पढ़ै छै, माने ओहि सढ़िया के जे पैर में जे घाव भेल होतै, केओ ने केओ ओकरा घाव केने होतै, माने एतऽ भाला मारल जाइ छै, एतऽ जरा देल जाइ छै, एतऽ मारि देल जाइ छै। सुनलियै बड खराब लागल हमरा। नहि तऽ एहि सबसँ हम ई समाज कतऽ जा रहल छै? इंसानियत खो रहल छै। आज हम सब हम तो वही कहली, ई काम जब हम कहली तो आदमी कहै बड धर्म कमाए, अच्छा बात कहती गाँव में यहाँ धर्म हम कहली ना, बाद में एगो कह पीछे बाद में सब जे है 90% आदमी हम कहली ना, 90% तो बढ़िया कहते। आ इहो जब कहती कि हाँ धर्म करे के लिए बड़ा धर्म के काम है, हम उनका एके तरह के बात कहली कि धर्म तो नहीं मानू हमरा, हाँ जे भगवान हमें इंसान बना के पैदा करते ना, हम इंसानियत के धर्म पूरा कर लिए बस। ये और धर्म हम नहीं जाने छी, लेकिन जो इंसान के धर्म है वो हम पूरा कर लिए, इस चीज के लिए हमारे मन में संतुष्टि है। कहते ना ऐसा काम करो जो मन अपना खुश हो, ये काम कर मन खुशी लगल और सर उठा के मतलब अच्छा लगल, यहाँ ये काम मतलब ये धर्म है हमारा, इंसान के धर्म है। चलो और कोई धर्म हम नहीं पता। जेना लोक जे छै अखन जे ढंग के समाज माने बात तऽ माने अहाँ काजो में देखलियै, व्यवहारो में अथियो देखलियै, माने समाज के व्यवहारो देखलियै, तऽ जहन जे ओकर बात में ओकर काज की बुझायल एकरूपता छै? नहि छै। देखबै छी किछु छै कतहु, करै छी कतहु। आइ काल्हि सब जगह समाज ये मतलब इस चीज से ही तकलीफ है, हर जगह ये हो रहा है, कहथिन कुछ होइ छै कुछ, लेकिन ये कहब कि नहीं कहू कथी लए झूठे के छाटब, काहे झूठे छाटब? अहाँ ओकर बाद नहीं कहले, नहीं कहके करब ना तऽ आदमी हाथ से खोजत नहीं, एना कहै छै एना करलक, नहीं कह के हाँ एको पैसा अच्छा कर दै छी ना तऽ ओहो नजर में अच्छा कर दे, नहीं बिना कहले करू, 100 रुपया नहीं खर्चा करू, 1 रुपया खर्चा करू, बिना कहले करू, आदमी अच्छा होता हाँ वो खर्चा कर 1 रुपया, अहाँ कहब 100। उपचार के क्रम में माने सढ़िया के जे जहन कैंसर जकाँ छै आइ के अवस्था छै ओ, तऽ ओहि इलाज के क्रम में समाज के बुझलियै ने, बुझायल कि समाज के अध्ययन किछु भेलै ओहि सढ़िया के इलाज के क्रम में? समाज के तरफ से जेना नहीं माने समाज केहन छै से अध्ययन केलियै, अध्ययन कर लिए, अध्ययन कर लिए, मतलब हम जे सोचते छलियै ओहिसँ पहले में अभी बहुत फर्क हो गेलै। पहले जे छलियै हम तऽ कहलियै ने कि मन में गाँव हमर सब रोम रोम में बसै छै, आइ हमसब पैदा भेलियै बाहर में, पढ़ाई लिखाई एक रिश्ता हो चाहे 4 रिश्ता हो सबके निभाने चले। हाँ यहाँ से हम सबके मतलब एक ऐसा लगा हुआ है वो तो दिखे छे नहीं, ऐसे नहीं। तो एहि बार जहन जे सोचले छलियै वैसन हमरा तऽ नहीं भेल, मतलब हमरा लगल छलै कि ई चीज नहीं, हमारे हिसाब से गाँव में 1 साल तक नहीं रहे चाहिए। मैं जैसे देखल के पहला तो इंसान के केवल कोई जानवर के मारे नहीं चाहिए, ये कहब हम, जानवर है सबसे बड़ा जो जानवर है, तब अगर वो ये तो जानवर के बुझे वाला लोक ने भेटल आदमी, आ कि आदमी ये जानवर भऽ गेलै? हम आदमी जानवर तऽ केना कहू, मतलब इतना कह सकै छी कि जानवर नहि बुझे वाला इंसान से भेटल हमरा। आ जानवर मतलब एक चीज हम देखलिए, इंसान कोई भी पूरा ऑल ओवर वर्ल्ड में हम देखलिए जितना भी हो या कहीं भी चाहे वहाँ लिए हम जहाँ रहै छियै यहाँ पे भी हम जहाँ समझले हमरा लगल इंसान ज्यादा एक सेल्फिश हो गेलै। सीधे कहै छै हम कोई भी सेल्फिश हो और सेल्फिश कह अपन हम अपन 5 मिनट कथी ला देबै, फायदा कथी? एहिमे तऽ हमरा घटे लगतै, घटे भरि दिन जेतै या आधा घंटा जेतै, ढोओ जेतै, आ मेहनत झूठे के घरे घरे से के उठाबे जाओ। एहि समष्टिगत रूप से देखैत जे चरित्र में हमसब छी से सब आदमी के बुझि रहल छी, फिर सब आदमी बात कर रहल छी बढ़िया के बढ़िया के माने समाज केना बढ़िया होतै, देश केना बढ़िया होतै। नहीं, हमसब देश बात करै छियै, पूरा वर्ल्ड के बात करै छियै कि केना बढ़िया होतै, अपन घर बढ़िया होय से नहीं चाहि रहल छी, नहीं चाहि। लेकिन अहाँ घर से स्टार्ट होते ना, घर स्टार्ट करब, लोकलिटी है, लोक अहाँके स्टेट आबै छै, कंट्री आबै छै, स्टेप बाय स्टेप। कोनो न कोनो टोले में ने छियै। हाँ, कोनो टोले में छियै, कोनो न कोनो टोले में छियै। आब हमसब कार्यक्रम के अंतिम में चलि आयल छी। एकटा बात राखब। हाँ, नहीं हम कनि जेना आब अखन आप की चाहै छी अहाँ उसरिया के? आब अहाँ तऽ जेबै एतऽसँ। हमरा तऽ ऑलरेडी बहुत लेट हो गेलै हमरा, काहे जे दिन लेके आयल छियै हम सोचले छियै रख लेते तऽ हम राख के चलि ओहि मने ऐसे 1.5 महीना पहिने अहाँ चलि गेलियै। हाँ, चलि गेलियै आराम से। तऽ सरिये के लऽ के छियै बस, ओ बाबा के मर्जी से कथी कहू। नाम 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 ओहि साँढ़ के कथी रखने छियै? हम तऽ नंदी बाबा कहै छी। नंदी बाबा मने जखन जे ओकरा देखै छियै तऽ की अहाँ से ओकरा प्रेम भऽ गेल छै? केहन छै अवस्था, केहन छै? आ कि एक तरफे प्रेम छै? की कहू पता नहीं, मतलब हम जाइ छी कोई कोई टाइम में समझ नहीं, उतना नहीं समझ पाइली हम। नहीं, ओतऽ जे जाइ छी ने अहाँ नंदी बाबा लग, तऽ नंदी बाबा संगे अहाँके व्यवहार केहन रहै छै? हमर तऽ बढ़िया रहै छै, बढ़िया रहै छै। वो अगर हम ख्याल नहीं कर लिए, हम निकल गेली तऽ पीछे से जेना वहाँ पे जो छथिन, मतलब जीवस मंडल बोलते छथिन पशु विकास में, ओ कहै छथिन एक दिन कि हाँ जाइ से आवाज उवाज दैए। उनके एकटा बात सुन के हमर मन में अच्छो लगल आ खुशियो लगल। उनका 36 साल हो गए काम करता हुआ यहाँ पे पशु विकास में। वो कहते 36 साल हो गए मैं काम करते हुए, अहाँ के जैसे आदमी हम आइ तक नहीं देख ली जे कोई साँढ़ के लिए इतना करे, हम आइ तक नहीं देख ली। तो वो सुन के मन में थोड़ा मतलब बहुत यो कह देती कि साँढ़ के बुझाइ बढ़िया काका बेच न ले समाज से नहीं। ऐसे तो कोई नहीं कहला, नहीं ऐसे कोई नहीं कहला। पीछे तो पता नहीं सरकारी ढोआ वाला कहिए दे, सरकारी ढोआ वाला कह दे। मैंने कौन काम में लागल लागल छ से काम लागी कमी नहीं। हाँ, फिर सपोर्टो करब लागे कमी नहीं, सपोर्ट वाला भी माने यह समाज तऽ इएह छै। जरूरी छै कि आवश्यक समय पर अहाँके बाजि देबऽ पड़त, अहाँके कह देबऽ पड़त, खाली बजले से नहीं, बजले से नहीं। अखन आप की चाहि रहल छी अहाँ? जैसे हम ओ दिन गाँव में भी कहली, हम आए मान के चलो हम 100 आदमी कहले हम ना कि अब तो सड़िया वहाँ पे है, ट्रीटमेंट चल रहा है, तन कहाँ से जाके फिर जेलेसर बाजारे है, सुगर जेलेसर तो हर आदमी हर दिन जाबे करे छै, एक दिन 2 दिन गैप करके आबे करे छथिन। हम कहलिए टाइम में जैसे बगले पशु विकास से खाली एक झलक देख के आ जाए, थोड़ा मतलब अच्छा लगते ना कि हाँ गाँव वाला कोई देख के आयल है। गाँव या के हो, मानि लिअ अखन जे रेडियो सुनि रहल छी या जे फेसबुक पर हमरा सबके देख रहल छी, अहाँ विदेशो में छी तऽ अहाँके जे एतऽ कोनो लोक छै ओहन मित्र, ओकरा ई कहि सकै छी अहाँ कि जाके एक बेर सरिया के कनि देख दिअ। हाँ, देख के अच्छा लगे छै ना कि हाँ, जेना कि हर कोई ई चीज थोड़ा मतलब अवेयरनेस फैलते बोल के। हाँ, लेकिन हम मान के 100 को कहले होबे तऽ 20% आदमी आयल, 20 आदमी आयल होते, 80 तऽ नहीं आयल, तऽ उ बात के थोड़ा मन में थोड़ा लगल हमरा कि हम कहले अगर 100 आदमी कहले तो 20 आदमी आए, 80% नहीं आए, लेकिन चलो ठीक है आस्ते आस्ते 20 तो आए, ओकर बाद 20 से 80 भी हो जाते। यानी एक हमें 1 साल तक तो क्यों न रहे, कम से कम पहले तो अहाँ अयली, ओहिके बाद तो आए। ओकर बाद हाँ, अखन आब ओकरा केहन व्यवस्था होइ से अहाँ चाहि रहल छी? हम चाहै छी देखू अभी मतलब हम पिछला सोमवार हम पिछला सोमवार निकलल छलियै हम, तऽ मंगल के निकलल छलियै, तऽ सोम के हम यहाँ से हम लगल सुबह से यहाँ के सर्विस देना तो कोई नहीं सकते, अब इतना दिन नहीं भेलै केकरो पर हम बोर्ड मतलब वो बोझ भी रखने चाहिए। तऽ गाँव में हम बात कर लेलियै अपन वार्ड अध्यक्ष के, तऽ ओ कहलक कि हमरा लाके सुबह दे दिया तऽ हम देखभाल कर लेबै। तऽ वही पिछला हफ्ता सोमवार के हम यहाँ से ले जाए गाँव में साढ़ के, हम और 2 लड़का 2-3 लड़का हमें यहाँ से देले छथिन ये सब पशु विकास से विद्यार्थी सब जो है वो सब बढ़िया बढ़िया है के। तो वो सब बाद मिला यहाँ ट्रीटमेंट में सब ठीक, ट्रीटमेंट में कोई वो नहीं है, क्या राखे में थोड़ा तो बाद में फिर हम सब लेके वहाँ से सुगा लेके गेली, सुगा रख दिली, तो सुगा रखे के बाद जो वार्ड अध्यक्ष छथिन, हुनका कह देली तऽ आब चिंता नहीं करू, हमसब यहाँ पे देखभाल कर लेबै। लेकिन जब तक हम छी तऽ हमर मन मानत नहीं, तऽ हम ही मतलब अभी दिन के टाइम में जाके हमें सामने में खिया के आ जाइ छी। वहाँ पे वो सब देख रहे आदमी रखले छथिन वहाँ पे। तऽ बड़ा अथी बात सुनै में कि तो वार्ड अध्यक्ष में देखभाल करै छै कि? हाँ, वो आदमी रखले छथिन वहाँ पे देखभाल करे के लिए। वहाँ पे सुगा में आदमी रखले छथिन देखभाल करे के लिए, आदमी देले छथिन हमरा। एतऽ तऽ जनप्रतिनिधि सब ओहि सबसे मतलब ही नहीं छै तऽ। अहाँ तऽ गजबे बात सुना देलियै। नहीं सच सच है, सच है, सच में कुछ नहीं कहा है कि वहाँ पे वो आदमी देख ना, लेकिन अब ये प्रॉब्लम क्यों हो रहा है वहाँ पे ड्रेसिंग करेगी। अब है साढ़ यहाँ से पशु विकास से कहना है कि यहाँ 4-4 दिन पे लेके आओ ड्रेसिंग करावे के लिए। और घाव वहाँ के साढ़ के आए हमारे मतलब बोलते हुए अपना आप गर्व महसूस हो रहा है कि साढ़ के घाव पशु विकास में तो एते कर्मचारी छै, एते प्राविधिक छै, तो ओतऽ माने सुगा जाय में ओकरा ए ओहिमे तऽ पैसा तऽ अहाँ नहि देबै। हम तो ओहो राजी छी देबे के लेल। देबो के लेल राजी छी? हम राजी छी, अगर आदमी आते तऽ हम ओहो देबै, आदमी आके सर्विस दे हम देबै पैसा, हम राजी छी देबे के लेल। हमरा सर्विस, हमरा बस साढ़ के दुख से निवारण हो जाए। और आज माता रानी के आशीर्वाद से 90% घाव ठीक, घाव अभी भी हम छोड़ सके साढ़ में, घाव इतना कंप्लीट हो गए, लेकिन डर की बात के है वो जगह नरम है कि चोट वोट लग जाते तो फिर से चोट लग जाते, कोआ खोदे तो फिर घाव बढ़ जाते। तो अब मान के चलो ज्यादा से ज्यादा 1 से 1.5 महीना वो होम्योपैथिक दवाई चल रहा है। हम तो होम्योपैथिक दवाई खिला शुरू से खिला रहे थे, तो होम्योपैथिक दवाई अभी मतलब मान के चलो दवाई के पैसा सब बाहर दवाई तो हमें लेके अंदर से तो जो है वो सब दे छथिन, इंजेक्शन है या वो सब वही कर छथिन। ये होम्योपैथिक दवाई से हम वो 2-3 बार पैसा लगले अभी, लेकिन जिनका लोकेश जी बोल के छथिन, डॉक्टर लोकेश, हाँ वहाँ पे बीटापुर में, ये एहि बार से दवाई कहथिन कि हम दवाई हम तरफ से निःशुल्क फ्री कर देलखिन दवाई। चलो स्टार्ट, उनको धन्यवाद दै छी। पिछला बार से वो दवाई निःशुल्क कर देलखिन, जब तक मतलब दवाई हम फ्री दवाई देब, हमरा कोई यहाँ पेमेंट नहीं करू, इनका लिए हम धन्यवाद देब उनको। तो अभी जैसे मतलब की कहै छै महीना मोटा मोटी 1.5 महीना 1.5-2 महीना, हाँ 2 महीना कम से कम साँढ़ के दवाई खाए पड़ते है। तो खोल दे तो भाग जाते कहीं, एम तो हाँ दवाई टाइम मिस हो जाए। ओहि खातिर हम सबसे ये अहाँ के रेडियो के द्वारा यह रिक्वेस्ट करै छी जे जे मतलब एहिमे कुछ कर सकथिन, जिनका सहयोग हो सके। तो 2 महीना के लिए हमारे ये मतलब नंदी बाबा छथिन, इनका चाहे सुगा हो चाहे जलेसर हो, राख के उपाय हो जाए इनका 2 महीना तक। 2 टाइम दवाई तब खिया छथिन हम वो खिया देते, कथी कहै छै 2 टाइम दवाई और खाना पीना, और कथी कहै छै ओकर बाद ड्रेसिंग हो जाए 4 दिन 4-4 दिन पे। तो 2 महीना के बाद उनका छोड़ दे सके छै आराम से। 2 महीना के लिए कष्ट करे पड़ते, वो खातिर अहाँके रेडियो के माध्यम से हम सबके मतलब हाथ जोड़ के विनती करबै, रिक्वेस्ट करबै एक थोड़ा आगे बढ़ू। चलू ओना हमर सबके प्रयास रहत संभवतः एक दिन एहि विषय वस्तु पर जे प्रदेश नंबर 2 के या जे सरोकार वाला सब छथि हुनका सबसे बातचीत सेहो हमसब राखब अंतर्वार्ता में। आइ कार्यक्रम में कनि हमसब अपन समय पूरा हो गेलै कार्यक्रम के। 1 जनवरी फेसबुक पर देख रहल श्रोता सबके सबके निश्चित रूपसँ नया वर्ष मनबऽ के सब आदमी अफरा तफरी में छथि, हमहूँ सब छी। नया वर्ष के बहुत बहुत शुभकामना सम्पूर्ण श्रोता आ दर्शक महानुभाव सबके, देश विदेश में रहल सम्पूर्ण रेडियो जलसेना एफएम 1.4 मेगाहर्ट्ज आ कार्यक्रम अंतर्वार्ता के विषय। पुनू जी, जे काज अहाँ कऽ रहल छी निश्चित रूपसँ ई आम लोक एकर संवेदना बुझो, किया तऽ समाज एखन मरि नहि गेल छै। हाँ समाज में ई छै कि समाज में सहयोगी छै, लेकिन पहिने के कऽ देतै, पहिने अगिलका बढ़ऽ वाला ककरो न ककरो बढ़े पड़त, अहीं बढ़ि जाओ। माने एतऽ हरेक आदमी के पुन्नू बनि जाय पड़तै, तऽ माने सहयोगी पुन्नू सब, सहयोगी अजय सब, सहयोगी कुलानंद सब, माने ई सब भेटित रहतै। सहयोगी लोकेन्द्र लाल करसन, सहयोगी डॉक्टर लोकेश शर्मा, डॉक्टर सिया प्रसाद भगत जी सन सब माने लोग भेटित रहते। जे कार्यालय के अपन काज छै ओहिमे कम से कम अहाँ मानवता देखबियौ, अहाँ के नैतिक दायित्व छै, अहाँ के अपन काज करे के चाही। आ ओहन ओहन के लोको सब हार्म नहि करी, नहि मारी, आ जँ ओहन छै तऽ ओकरा नजदीक के हॉस्पिटल तक पहुँचा कऽ अथी करी। ओना ई समय तेहन छै हॉस्पिटल में व्यवस्था होइ छै, हाँ व्यवस्था माने जनप्रतिनिधि सब छै, माने स्थानीय निकाय छै, नगरपालिका छै, वार्ड छै, कार्यालय छै, समन्वय समिति छै, प्रदेश सरकार छै, संघ सरकार छै, एहि सबके अपन अपन दायित्व पूरा होबऽ पड़तै। पहिने हमरा सबके नागरिक के दायित्व पूरा करऽ पड़तै पहिले नहि समाज के। पुनू जी, ओना बहुत चीज एलैए कार्यक्रममे, बहुत चीज एहन होतै जे अहाँ सोचने हो कि नहि ई बात कही के है और छूटि गेल होतै, तऽ अहाँ कह सकै छी, राखि सकै छी। हम अभी अहाँके रेडियो के माध्यम से भी सबके हम ये अपन मन से दिल से रिक्वेस्ट करबे, सबके विनती करबे कि कोशिश करू जितना मतलब अगर अहाँ कुछ अच्छा नहीं कर सके छी तो कुछ बुरा नहीं करू। अगर अहाँ कोई जानवर के या केकरो इंसान के भी दुखी कोई भी हो, दुख दर्द सबके एक ही होइ छै, ओकर दर्द अहाँ खुद महसूस करू। जब ओ दर्द केकरो होइ छै ना, अहाँ दर्द अपना पर महसूस करब तब वहाँ के लेल वो तकलीफ नहीं होत सर्विस देवे में, मतलब काम करे में। और जितना भी पशु विकास हो या गांव पंचायत कुछ भी हो, वहाँ ये व्यवस्था हो चाहिए। आवारा जानवर है, आवारा गाय है, बहुत कुछ है, या ओकर सबके लिए ये व्यवस्था हो चाहिए जो उनका सबके मतलब मान के चलो कोई पहुंचा भी दे तो ट्रीटमेंट हो जाए सब कुछ। एतऽ तऽ पूर्णु जी, जे समाज में माने आदमी के लेल आदमी के समय नहीं भेटित होई, जे समाज में आदमी के प्रॉपर उपचार नहीं भेटित होई, ओहि समाज में अहाँ साँढ़ के बात कर रहल छी। माने एकटा बैलो रहिते, एकटा गाइयो रहिते तऽ लोक बुझते कि अपना के करा रहल छै। अपना करा रहल अब अहीं के कहलक ने अहाँ के साँढ़ के देखऽ पड़त, माने जेना अहीं के घर में दागल हो हमरे घर में या अहीं के ठेका लेने हो। हाँ, खैर अहाँ ठेकेदार बनलिए, हम छी, हम छी, हम चलू हम सब ई चाहै छी कि हरेक समाज में पूर्ण सब रहो। एक बात देखो, आज हम इसी देख लिया, नहीं करेंगे लाखों बहाना है, करे वाले के लिए कोई बहाना नहीं है। चाह है तो राह है। अहाँ के अगर हम मन में ठान ली कि हमरा इतना टाइम निकाले के लिए काम के लिए, अहाँ निकाल सके छी, हम इतना जाने छी बस। खाली जज्बा हो, जज्बा हो चाहे, इच्छा हो चाहे, आ मन में एक सच्चाई हो चाहे, ओहि काम प्रति ईमानदारिता हो ईमानदारी चाही। चाही। अहाँ के हम लिख के दै छी, लिखवा लिए, अगर अहाँ के टाइम नहीं मिले तो हम चेक हम मानब एकदम। अहाँ माने सच्चा मन ईमानदारिता से काज होबे के चाही, होबे के चाही। होबे चाह है तो राह है, कहै छै ने। हाँ, हाँ। अहाँ चाह है, अहाँ के मन में ठान लेली तऽ अहाँ के राह मिलबे करत। अगर अहाँ गिव अप कर देली, छोड़ देली, तो वो बहाना बना के ना कि नहीं करने का लाखों बहाना, करने के लिए तो है। जंगल में सब गाछ देखनगर नहीं होइ छै, नहीं होइ छै। माने एके संगे 50 गो गाछ जन्मे छै, बहुत तहिये मरि जाइ छै, बहुत कनि नमहर रहै छै, आन्ही अबै छै टूटि जाइ छै। किछे गाछ वर्षो वर्ष माने जूझैत रहै, माने मोट होइ छै तब देखनगर होइ छै। माने काज कोनो जे सामान्य रहितै तऽ बहुत लोक नहि करितै, नहि तऽ सब आदमी पूर्ण नहि होइतै। चलो, अहाँ एकदम। सब होय। चलो हमरा सब समय देली, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। श्रोता, ई छलै तऽ निशेष पुण्य। हमसब एहि बात करलहुँ हँ साँढ़क कथा। निश्चित रूपसँ जे सम्बन्धित निकाय छै हुनकर ध्यान जाय। बेस तऽ रेडियो जलेश्वरनाथ एखन 90.4 मेगाहर्ट्ज अखन धरि जे अपने सब सुनि देलियै, अपने सबके बहुत बहुत धन्यवाद। हमरा सबके फेसबुक पर संसार भरि देखने सम्पूर्ण श्रोता दर्शक महानुभावके सेहो बहुत बहुत धन्यवाद देब। हम मनोज झा मुक्ति सेहो कार्यक्रम अन्तर्वार्ता से विदा होइ छी। अपने सब सुनैत रहू रेडियो जलेश्वरनाथ एखन 90.4 मेगाहर्ट्ज। नमस्कार, नया वर्ष के बहुत बहुत शुभकामना।